अपार साहित्य राशि उपलब्ध अइ अपनेके राष्ट्रीय अभिलेखालयमे। हमर जे अनुसंधान कहल अपनेके कहनाइ बिसरि गेलहुँ जे हमर मूल जे उद्देश्य छल अनुसंधानके से मैथिली भाषाक वैज्ञानिक भाषा वैज्ञानिक वर्णन विश्लेषण जे उपलब्ध छल से भाषा वैज्ञानिक सिद्धांत पर नहीं छल। ओ पंडित दीनबंधु झा कहलखिन जे मैथिली के व्याकरण संस्कृतक छायापन्न होयबाक चाही। बोलिए, हम कहलिए नहीं, मैथिली स्वतंत्र सत्ता संपन्न भाषा है, एकर व्याकरण अपने भाषा के आधार पर होयबाक चाही। आ सएह व्याकरण हम जर्मनी में बहुतो मेहनत कऽ कऽ 400 पृष्ठ में हम की लिखल से नहीं बुझल है। ओ बर्लिन आ न्यूयॉर्क में 1996 में छपल छै। अखन Amazon.com पर अहाँके $240 में भेटत। के कीनत 24,000 25,000 में हमर मैथिली के grammar? Nobody is going to buy that damn book. हम बुझै छियै नहीं, लेकिन संसार के लोग जानि गेलै जे मैथिली। हाँ, दोसर हमर उद्देश्य इएह है जे मैथिली भाषा के विश्व रंगमंच पर आनी। हम जे रिसर्च करै छी, जे जे पेपर सब पब्लिश होइए संसार भरिमे, तकर एकेटा उद्देश्य है जे वर्ल्ड में जे बॉडी ऑफ नॉलेज उपलब्ध छै ताहिसँ मैथिली डाटाके टाई इन करी, जे लोग बुझथिन जे ई कतऽ फिट कऽ रहल छै। बहुत बेर थियरी जे छै से मैथिली भाषाके एकोमोडेट नहि कऽ रहल छै, तऽ हम प्रतिवाद के लिए जे अहाँके थियरीके एक्सपेंड करऽ पड़त, आदि आदि। बेसी नहि कहब। एखन हमर अनुसंधान बेसी नेपाल के राष्ट्रीय अभिलेखालय में जे पांडुलिपि सब है ताहि दिस अखन जे है से केंद्रित अछि। आ ऑलरेडी हमर किताब एकटा नाटक, आ पहिने कहि दी जे अखन धरि हमरा नॉलेजमे जे आयल अछि से 153 गोट नाटक के कृति नेवार राजा द्वारा लिखल आ किछु किछु पंडित सब लिखल। जे हरिसिंह देव संगे जे भगला ने तऽ ओ भक्तपुरमे सेटल कऽ गेल छथि। झाजी सब मिश्र सब बहुत छथि एखनो, तऽ ताहि कालक पंडित राज पंडित भऽ गेल छलाह, ओ सब लिखलखिन। 153टा हमरा बुझल अइ। आ अनेकहु वर्स वर्क सब छै, गीत कविता संग्रह सब छै, बहुत अप्रकाशित अछि। एखन धरि कुल 13 गोट नाटक संसार भरिमे छपल अइ जम्मा। ताहिमे एकटा हमर अइ आ एकटा जापानमे छै, एकटा जर्मनीमे छै आ किछु बेसी इंडियामे छै। नहि बुझलहुँ, ई लेटेस्ट इन्फॉर्मेशन हम दऽ रहल छी। ओकर बादके नॉलेज उपलब्ध नहि छै, कोनो काज नहि भेलैए। हम एखन हम धन्यवाद देबऽ चाहब इंडियन एम्बेसीमे जे BP Koirala foundation छै, ओ हमर पुस्तक BP Koirala फाउंडेशनके आर्थिक सहयोगसँ ओ प्रकाशित भेल अछि। ओ सस्ता छै, 1400-1500 टाका दाम छै, नेपालमे बेसी दाम किया रहतै। दोसर एकटा पद्य ग्रंथ शोक गीत, भक्तपुरक एकटा राजा जगत प्रकाश मल्ल, हुनकर एकटा मित्र छलखिन मैथिली भाषी चंद्रशेखर सिंह, से स्वर्गीय भऽ गेला। राजाके बड्ड शोक लगलनि तऽ शोक गीत लिखलथि, 40टा शोक गीत। तऽ तकर जे है से हम व्याख्या विश्लेषण कऽ कऽ दिल्लीमे 2018 सालमे ओ अहाँके ग्रंथ छपि गेल अछि। बुझलहुँ, गीत पंचक कहि कऽ ओ गीतक शीर्षक छै। पहिने हमरा बुझायल 5टा गीतके की अध्ययन करब, लेकिन जखन मैनस्क्रिप्ट भीतरी देखलियै आर्काइव्समे जाकऽ तऽ 8टा अध्यायमे हरेक अध्यायमे 5-5टा गीत छलै, तऽ 40टा गीत भऽ गेलै। तऽ हम कहलियै this is worth the study. तहन हम फेर जर्मनी जाकऽ इहो कहि दी जर्मन सरकारके आ जे संस्था हमरा सपोर्ट करैए अलेक्सांडर फॉन हुम्बोल्ट फाउंडेशन, तकरा हम धन्यवाद देबऽ चाहै छी जे आइ धरि एहि देशमे केओ किनको ई सौभाग्य नहि प्राप्त भेल छथि। 5-5 बेर हमरा पोस्ट डॉक्टरल सीनियर रिसर्च विजिटरके स्टेटसमे ओ हमरा जर्मनी 1982 लऽ कऽ 2018 धरि 36 वर्ष धरि हम लगातार जर्मनी जाकऽ मैथिली भाषा दऽ रिसर्च कऽ कऽ किताब सब प्रकाशित कऽ रहल छी। ओके, बेसी अपना तऽ नहि बाजब। आब हम ई कहऽ चाहब जे प्रॉब्लम हम कहलहुँ ने, उत्पत्ति तऽ किछु कहि देलहुँ, विकासके क्रम कहि देलहुँ, आओर बात रोशन जी करता। हमरा किछु समस्या देखना जाइत अछि वर्तमानमे, से 2-4टा बात कहि कऽ से हम ई चाहब जे हम अपन वाचन बंद करी, अपने लोकनिके जे किछु पूछबाक हुए से पूछल जेतै। गंभीर समस्या हम देख रहल छी मैथिली भाषाक उत्कर्षके लेल। सबसँ दुखक गप ई देखबामे अबैत अछि पढ़ला पर, इतिहास क्रम पढ़ला पर, जे एखन धरि कहि रहल छी हम मैथिली भाषाक नाम सेहो स्थिर नहि भेल अछि। एखन तऽ अपना सब मैथिली कऽ रहल छी, लेकिन लिटरेचर जे देखबै तऽ सबसँ पहिने जे व्याकरण कोनो मैथिली भाषी निकाललनि मैथिलीके, तकर नाम रखलखिन मिथिला भाषा विद्योतन। अरे बा, मैथिली कहऽमे लाज भेलनि हुनका। ततबे नहि, शब्दकोश निर्माण कयलनि मिथिला भाषा कोश। ओ महाराज, फॉरेनर केना बुझतै जे अहाँ मैथिली तऽ कहि रहल छियै? अहाँ नहि बुझै छियै जे मिथिला भाषासँ अभिप्राय, अभिप्राय किया, ओकर नाम जे छै से कहियौ ने। अंग्रेजके राज धरि 1946 में दीनबंधु झा ओ व्याकरण लिखलनि, 1950 में शब्दकोश लिखलनि, ताबत स्वतंत्र भऽ गेल छलै। ग्रियर्सन साहब पहिने मैथिली कहि कऽ 1881 ईस्वी में अपन व्याकरण प्रकाशित कऽ देने छलखिन, तहूसँ प्रभावित नहि भेला। एकटा पंडित तऽ आरो जे अमर कोशा सब केओ जनैत है पंडित, आगाँमे हम देख रहल छी एकटा पंडित जी, ओ जरूर किछु ने किछु प्रश्न करता हमरासँ, हमरा ओतेक संस्कृत नहि अबैया। अमर कोशके मैथिलीमे अनुवाद कयलथि महोदय, बड़ा पुण्यके काज कयलनि। नाम की देलखिन से बुझबै? अब अमर कोश के लिखलनि से हम पंडित जी से अखन नहि पुछबनि, कहबै अपने नाम नहि कहता। अमर सिंह नाम छलनि हुनकर, तैँ अमर कोश, आओर दोसर कोनो कारण नहि छै। ओ किताबके नाम ओ पंडित जी रखलनि अमर मैथिल भाषा विवृति। मिथिला भाषासँ आरो मैथिल भाषा पर आबि गेला। देख लियौ, आब बहुत नैरो केलखिन, कनि संकीर्णता छनि। तऽ हमर कहब जे ई संकीर्णताके परित्याग करऽ पड़त, आ हम आग्रह करब जे अपने सब आइ एहि thanks to Dilbhushan जी जे जनकपुर साहित्य महोत्सवमे हम चाहै छी जे अहाँसब शपथ ली जे एहि भाषाके मैथिलीए कही, एकर इएह नाम छै, आन कोनो नामसँ एकरा उच्चरित नहि करी, तऽ मैथिलीके सौकर्य हेतै, एकर उत्कर्ष हेतै। दोसर बात की हमरा देखना जाइत अछि जे मैथिली भाषाक प्रयोग जे हम अहाँ करै छी तऽ तकर जे क्षेत्र अइ, जकरा हमसब लिंग्विस्टिक्समे डोमेन्स कहै छियै, से बहुत नैरो भऽ रहल अइ। हम तऽ एते तक कहि देलियै, कोनो आर्टिकलमे छपि रहल छै एखन इंडियामे 2021 में औतै, प्रयोग शून्यताक स्थिति हम कहने छी। Nobody is going to use it tomorrow. एक ठाम बहुत पहिने जहिया हम यंग रही तऽ खिसियाइ छै ने, I was an angry dirty young man, तऽ हम कहलियै, अहाँसब कतहु पढ़ने हैब हम जे कहने छियै से, रोशन जनकपुरी पढ़ि लै छथिन सब चीज।